जी पैर धोअल जाउ ने। अच्छा भेलै, गाड़ी घोड़ाके आइ काल्हि जमाना छै, पहिलुका जमाना नहि ने छियै जे पैदले लोक जाय तऽ पैर हाथ धोअ पड़े। से तऽ- एखन तऽ गाड़ीसँ एलियै, देखते छियै। से तऽ ठीके कहलियै, पहिलका बात किछु आओर रहै, आबक बात आओर किछु आओर रहै। हँ, भेलै भेलै। बैसियौ ने, बैसियौ ने, बैसियौ। तऽ पहिले चाय पान भऽ जाय। तऽ चाय पान तऽ होइते रहतै ने, जे प्रयोजनसँ आयल छियै भैया ये से काम शुरू करू ने। रह नखनी रे। ठीके छै, हम तऽ ओनो ने आबै छी। अच्छा ठीके छै। बैस। ई ड्रेस ठीक यऽ आ नहि ठीक यऽ तऽ बैगमे छै दोसर ड्रेस, कोट पेंट आरू। कोन ठीक यऽ? बैस। बैसू। अपन परिचय दियौ तऽ। ककर? अहाँ अपन परिचय कही। तू कहला हमरा सीधे न नाम आरो पूछ तो, आब ले परिचय पूछ देल, आब की कहबै हम? अरे वएह नाम गाम पुछतो ने, तकरे कहै छै परिचय। अरे तेना के सीखे नहीं रह तू। ले तऽ आब कही ने, ए आब कही तेरी ने। का तू तो चाहे जे कोना के बियाह नहीं है एकर। चुप गो से बजते गो। सीखे न रहे नाम, आप कहे जे परिचय। हँ, ले बैठू। अहाँके नाम की छी? ककर? अहाँके नाम। हमर नाम छियै रामलाल ई जे कारपेंटर डी। एक लम्बा नाम। तो अहाँ गरे गरे बुझा पड़ैया, घरो देखै छियै? से तऽ देखै छियै। अभी अब बैठू ने, बैठिए के कहियौ, अहाँके बाबूके नाम की छी? बाबू के नाम कथी छियै? से तऽ अहाँ कहबै ने कथी आ छी। बाबू के नाम नहि बुझने रही तऽ बाप के हुड़िया लेलियै लड़का देखै ला। मनबे कहै छी। जे पूछै छै से कही। बैठ। बाबू के नाम छै वीर बहादुर। आओर कुछो कहबै? अपने पुछियौ ने, जे कहबै से। और तरी और कुछो कहबै? दादाके नाम की छी? दादा के नाम दादा। अरे नाम कही ने, दादा तऽ सम्बन्ध छियौ ने दादा, लेकिन नाम कहबिन ओकर। हरमेन बहादुर। घर कतऽ यऽ? आ ई की छै घर? सुझै नहि छै घर। से तऽ अरे बुझलियै। तेरी, आइ काल्हि केहन केहन आदमी के तू हक। से तऽ बुझलियै, आइ काल्हि एहन जमाना छै, अनको घर पर जाकऽ बैठ रहल आ कहलक हमरे घर छियै। आ तोरा हमरा अनका घर बुझाइ छौ? तऽ कोन ठीक छै? अहाँ कतऽ कतऽ यऽ घर, कोन गाममे से कहियौ कही ने। ने, गाम के नाम कही तऽ तोरा की लगै छौ? गामके नाम कहैमे कोनो दिक्कत? अपना गाम के नाम कथी छै भैया हो? आ कुसमार टोल। अच्छा तऽ बैठ कऽ कहियौ ने, तऽ ठाढ़ हुए कोनो जरूरी छै? हाँ, अनसंट अनसंट नहि पूछ। कान सर पूछ, पुछैये वाला बात पूछै छौ। तू तऽ हमरा की ने की सिखा देन। भौजी कहने रहे हमर नाम पूछत, भैया के नाम पूछत, मौसी के नाम पूछत, मेहरू के नाम पूछे रहो भाई, तऽ सीधे कहै छै परिचय। कए भाय बहिन छियै? हम छिया, भैया छै दुई। दुइए भाय छियै? अच्छा। आबे ने। ठीके छै रे, और हाथ लगे बिगड़ि जेतै। पढ़लो लिखलो छियै? तऽ छियै ने। कते पढ़ने छियै? ए बी सी डी से लए कऽ जेड तलिक, अ आ से लए कऽ अ से लए कऽ कथी कहने रह कबीर कान, अ आ से लए कऽ कबीर खाना से लए कऽ कान चून कान तै। ए एतेक पढ़ने छियै? काम हेरे गेरे बुझाइ छियै अहाँके? नहि। आओर किछो पूछू ने। काम कोन सब करै छी सेहो सब कहि दही ने। कोन कोन काम करै छियै? काम कोन करै छियै? भोरे जे उठै छियै तऽ झड़ा फिरै लए जाइ छियै, झड़ा फिर कऽ जे आबै छियै तऽ दतमनि तोड़ै छियै, दतमनि तोड़ि कऽ जे जाइ छियै तऽ चारि अङ्गना जे छै दतमनि घुरबैत रहै छियै, एना एना कऽ, एना एना कऽ, एना एना कऽ दतमनि घुरा कऽ आबै छियै तऽ अपना इनार पर जाइ छियै, इनार अथी डोल उगहन लऽ कऽ पानि भरै छियै, कुर्रा करै छियै, तब जाइ छियै। भौजी जे छै से चाय बनेने रहै छै, चाय पियै छियै, तकर ई बाद तऽ सब करै छै। और कोन काज लुरि, कोन काज के से पूछै छौ तोरा तऽ तू धए लेलही। ई तऽ सब करै छै। और जे छै भौजी कहियो काल कहलक खापे रे तऽ आनि दिअ तऽ आनि देलू, कहियो कहलक गोरहैनी एतऽ से आनि देला तऽ आनि देलू, दुआर खर्रलू, भैंस खोललू, गाय मालके। भैंस तऽ बाप भैये दुहै छै, भैंस हम नहि दुहै छियै। काम इएह सब करै छियै। खेतमे कहियो बिया लऽ कऽ गेलू, कहियो बिया लऽ कऽ एलू, धान काटलू तऽ धान तऽ भैये करै छै। काम हम नीके करै छियै। अच्छा, शुरूमे तऽ सब बात कहलियै, एकटा बात तऽ छुटि गेल ओहिमे। कथी? साबुन पानिसँ हाथ धोइ छियै? साबुन पानिसँ हाथ नहि धोइ छियै, माटि लऽ कऽ मटिया लै छियै एना एना कऽ। ठीके छै, बैठू। भैया, ओ कारो लग गेल छै, कार देतै ने। पहिले कथा पठा सेट हेतै सब चीज तब ने। तू तेना जेना करबी, तू तऽ सब काम के नाश करबी। एना हम तऽ साइकिलो नहि देतौ। कार देखै छै पूर्णे छै, कनियो ने पूर्णे दे। अरे कार ने पुरान छै, कनिया नजे होइ छै रे। आर किछो पुछबाक अछि अहाँके हिनका सँ तऽ पूछल। आब आब की पुछबै? एतऽ से ओतऽ सब बात बुझि गेलियै। तोहर नाम की छै? एना पूछै छै? बियाह करबै कुटमैती के, ससुर के हेतै से एहिमे से कहत। बीच में देखै छी ने। हाँ। सरकार छी। नमस्कार नमस्कार नमस्कार। नमस्कार ओना कहै छै, टांग पकड़ि गोर लागै छै कि नमस्कार नमस्कार ताली बजबै छै। आ ई के हेतै? ई लड़की के मामा छी। हमरा ई चश्मा दे दे बियाह हेत काल। ऐसे नीक चश्मा दिया दू। बुढ़बा चश्मा लै छै, पावर वाला छियै, देखबियै तऽ एतेटा लोग देखा पड़तै। चाय पीऊ ने। अच्छा, पीबै छै। बाबू, भैया हो, हमरा विचार छै तीनू टा के पेट झड़िते एलै या चाय देखै छै, छुबै छै। तू केना बुझली? अगर जानी जानै छी। एकर नाम कथी छै? कहियो अपन नाम। मुकेश। मुकेश नाम छियो? ए बाप रे, कनिया देखै ला कहिया जेबह से कह ने। बातचीत करे जे तोरा। तू जो भए गेला, पठा दिए एकरा। हँ, एकरा पठा दियौ। ये सब भौजी ये ओहिमे जाके हल्ला कर। ए, एकरा तऽ खेबो आरू करतै, जलखैयो आरू। खेतै ने तऽ ओते जे बनेने छी घरमे, जे ओजिया के रखने छै 4 दिनसँ, से तोरे ठूसै खातिर। बादाम फूलै लए देलियै। अये भौजी ये, अये जलखै बनाइए, ई राक्षस सब बगैर खा के नहीं जाए। अहाँ सब बुरा नहि मानब। बुझि गेलियै, सीधा सपाटा। जी, कनि कनि लड़का कनि सोच छै, सब दिनसँ बड़ी दुलारू छै। सीधा सपाटा छै, बुझि गेलियै। तऽ मतलब आइ तक कोनो काम नहि अढ़ेलियै एकरा। आ भौजियो जकर छै जे अपन धिये पुता नहि एकरा मानै छै, ताहि लए कनि बुझिते छियै। आ एक बियाह भए गेलाके बाद सब बात सुनि कऽ अहाँ सब अन्यथा नहि लेबै। हँ, ठीके छै, ठीके। तऽ अपने सब भोजन भैया, भौजी कहै छै ई सब कोन तरकारी खेतै? कुम्हर छै एकटा, चारि पर उतारि दिए। के थप्पड़ मारबो ने। बड़ मेजबान कुम्हर खाइ छै? तऽ भौजी कथी कहै छौ? भौजी से कहलको तोरा, तू अपने में बड़बड़ा लेबी। ए, तोहू सठिया गेला, तोहर भौजियो सठिया गेलो। बुझै छै सपना से भौजीके आगू पाछू करैत रहै तहिना एहिना सएह बात छै, किछो आओर नहि छै। सब बात बुझि गेलियै, ए से जेड तक बुझि गेलियै। जी, तऽ बड़ पसन्द भेल कि केना? घर दुआर तऽ ठीके ठाक छै। हाँ, सब ठीक है घर सब, लेकिन आब बर आयत तखने ने। देखै छियै ने, कनि दुलारूसँ अटपट बजै छै आओर कोनो बात नहि छै। उल्टा सीधा बाजि दै छै, जे नहि बजना चाही सेहो बाजऽ लगै छै। बात ठीके कहलियै। आओर कोनो बात नहि छै, सीधा छै, सीधा सपाटा छै, नहि किछु बुझै। नहि नहि, बात ठीक छै। ठीके छै, तऽ जेहन विचार। हँ, तऽ विचार से अपन सब कए कऽ अपन जेना जे हेतै, जब करनाइ छै तऽ ठीके छै। ठीके छै, आब अपनो सब एबै तकर बाद ने हेतै बातचीत। नहि तऽ अहाँ किछो कहबै, आबै लए पसन्द भेल तखने ने हम कोनो हमसभ बड़का जायके विचार करबै। ठीके छै, आउ ने। हेलो। हाँ कोना लाजबी भैंस है रे। हाँ अच्छा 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 आबै छौ भैंस खोल कऽ हमरा देखै लिए आयल छै रे। तऽ देख ओना जा गप कर न। हाँ आबै छियौ रे। ई तऽ अनसम्हार ये। नहि नहि दुलारू सब कनि कहै छै ने केना वीर भए गेलै सएह भेल छै और कोनो बात नहि छै। कनिया जे एक बेर भए जेतै ने सब चलि एतै लाइन। हाँ ठीके छै। हम केहन केहन के देखने छी कनिया भेलाके बाद एकदम सीधा सब एक रति हिल डोल नहि करै छै। ना करू ने अखन तऽ मोबाइलके जमाना छै ने। हमरा सब अखन जाइ छी तऽ कोना की बात हेतै से मोबाइलसँ गप भए जेतै। तऽ भोजन ग्रहण कए लेतै। आब भोजनके कोन बात छै कोनो की पैदल चलऽ पड़ै छै आइ गाड़ीसँ एलियै गाड़ीसँ जेबै कोनो देरी तऽ लागतै नहि। देखबै देखबै अपने यथाशीघ्र हमरा जानकारी करा। नहि ठीक छै ठीक छै ठीक छै फोनके इंतजारमे रहब। अच्छा अच्छा हेतै फोन। कोने गेली रे रे रामलाल? हाँ। कतै कतै की कहलकै भैया हो? बुढ़िया कहल की कुम्हर तोड़ै लए जाइ छै फोन कर जे भैंस पर कतऽ कोन तोड़ी लए जेबही रे? जे काम छै से नहि कहबा। से कहबी एखन हमरा की कहलकै थाह छौ? की जाइ छी हम ओतऽसँ फोन करब जब जचतियो तऽ एहिठाम कहि देती अहाँ सब कहिया आबै दिन पुछती हमरासँ आबैके आ कहलकै ओतऽसँ फोन कए कऽ एली हन। तऽ कहिया कहलकै फोन करबऽ? आब से तऽ ओकरो के मनके बात छै कहिया करतै करतौ कि नहि करतौ। रे दाबी नहि हेतै बियाह। हेतै एकेटा लड़की जन्मल छै संसारमे बहुत छै सारके नहि हेतै पैसा दए कऽ नगद कीन कऽ आबै सम्पत्ति कोनो कमी छै रे? खाली के छै तू? ओहि सार सके चाय कथी ले पियलो? अरे तो दुआर पर तो चाय नहीं पिएबी? 20 या 60 टका खर्चा कए देलकै या किछो ले कहलकै। चुप न काने के छै करै छी केना केना से होस ओते समझेलियो तखनी भैया भौजी मिलके दो गोड़ा एको याद रहलो तोरा। तू हमरा सिखा देने रहा नाम आरू पूछतो भैया के नाम पूछतो बाबू के नाम पूछतो डायरेक्ट के कह देलकै परिचय कीजिए। आब भेलै यहाँ नाम गाम की काज करै छी सब चीज के समग्र में ओकरा परिचय कहै छै। तऽ तोरा कहना नहीं चाहिए हमरा जे परिचय पूछतो बुआ रे। ये हमरे गलती भेल। वही कहली हमर बियाह नहीं हो जाए जा। नहीं हेतै ना। एकटा सुन एकटा बात छै भौजी के बहिन देखने छी ना? भौजी के बहिन तऽ तस्वीर लथार मारि जे किछो कहै छै कहै छै पकड़ेला ओकरा तऽ मुँह नहि देखबै हम कहियो। ओ हमर काम छी हम सपारि देबै ने तोरा पसीन छौ से कह पहिले। हाँ पसीन छै तऽ ओकरे से करा देबै अंतमे वएह उपाय छै। ई ओकरा से नीक छलै लड़की कहै छलै भौजिया। भौजी बहिन से नीक नहि हेतै हम फोटो देखने रहियै। ओ भगवान चुप कान नहि बाबू रहती हमर दगली बियाह कए देने रहे जे भैया तोरा हम देखै छियै कते साल से। चुप एको बेर नहि कान रो हमरो खाना जात एना नहि कर फेर देखी तऽ कनिते छै। चुप ने रे चुप चुप भए जो एको बेर नहि कान जो काम धंधा कर आइ नहि 1000 एतै कोनो बूढ़ भए गेलै रे।